ए कोना गेलियै ये? हाँ ये। ये बाबू, की भेल ये? गो, आब नहि जीबो हम गो। की भेल ये? गे, छुछे टांगे टाटा जाइए, पेट में मीठा मीठा दर्द कर दे। टांग दाब न ये। ये हमरा तऽ अपने न मन नीक लगै छै ये। माथा तऽ जेना लगै छै फूटल जाइ छै ये, कम ने दुखाइ छै माथा। अरे वाह, सब बीमारी भगवान एके बेर दऽ देला। हे दुर्गा मैया, कहू ये, सबटा दुख अपने और के दे देलकै ये। सब जतऽ मेला ठेला करे ला ये, अपना और के ना घर में दुख। कहू ये, कते दिन से हमरा माथा फूटल करे छै। बा, टांग टटाइए गए, टांग ना दुनिये। बौआ रे, छोड़ो, कतऽ चलि गेलै? एक चूरू पानि देते। कोने के बोलाओ पापा? अरे पानि ला ने रे, एक लोटा रे। पानि रुका दे चल। ने सुनू ना। की ये? हमरा भैया के फोन करू तऽ एक बेरा। कोन भैया के ये? कथी नाम छी, राजकुमरा। कथी कहबै भैया के से? कहीं ना आबे लग लए जेते एक रति हॉस्पिटल। देखै छियै इतना दुश्मन सब अगल बगल में, कोई आबै छै देखै ले एक रति? ए जानै छियै ने, दुख सुख बेरिया में सब रहै छै, दुख बेरिया में कोई रहै छै? सब अपन अपन में लगल छै। से अहाँ बुझियौ ने, कहैत रहै छियै हमरा सौंसे घर। ए बाप, कोई कतौ से नहि आबै छै। पप्पा, आओ, हमें लियो ला पानि पियो। ए देखल हमारे दुश्मन। ला। राख। हाँ, ला। के बोलो तोरा? मम्मी, के बोलो पापा गे? मन खराब छौ रे, देखी ने, पेट दुखाइ छौ, माथा दुखाइ छौ, देह हाथ टटाइ छौ। तोरो देखै छियौ मन खराब न? हमरो कम न बौआ, माथा दुखाइ छौ, आ कै दिन से फटल करै छौ माथा। बाप रे बाप। की बोलो माँ, बहुते दुखाबै छौ? अरे रा बौआ रे। हाँ। उठा दे कनिया। की भेल ये? अरे बा रा ना। मैं तो कपार दुखबै छौ। बड दुखाइ छौ बौआ रे। रुक, हम पूजीलाल के साथ ना खाबै छौ की? हाँ। हाँ, जो बोला का अभी। कहबै 400-500 टका देलो, हॉस्पिटल ला जाऊ तोरा। जोन रे, कहिया एतौ तब न। ले चल। भाई, हमरा तो और जोरे भेल जाइए माथा ये। और कहाँ ना छागर ने चढ़ेलिए, तै खातिर ने ना भए। ले के लियो। हाँ ये, वो भए सकैए ये। की भेलो रे बाप? पापा, मम्मी के बहुते मन खराब आबि गेलै। बुझला रे भैया। हाँ, कहिया से मन खराब छौ? हमरा जे छै से कहै छै 5 दिन से मन खराब छै, दम नहि कसा दैया। रौनक माय काल्हि से तखन माथा एकरो उठि गेलै। बड़ टांग दुखबै छौ। अरे। हाँ। कहलियै भैया की, 500 1000 टका से तऽ लाबऽ ने, 500 लए कऽ दुनू प्राणी दबाइ करबै आ 500 टका के पुइला लेबै, छोड़ा कपड़ा तपड़ा देबै। नहि यऽ टका एको टका घरमे, कार्तिक महीना, कहू ने। बड़े नीक बात तऽ तू बहुत नीक कहली। आइ तोरा 5 दिन से जे बुखार लागल रहो, 2 दिन पहले जब कहते तऽ हम टका देतियो। काल्हि देखी, हम गेलियै इनरवा हटिया, दुर्गा पूजा आगूमे छै, सब धिया पुताके हम लत्ता कपड़ा लए लेलियो, बुझली? चारि पाँचटा धिया पुता छै, सबके धिया पुताके, मतलब अपन कनियाके, सबके कपड़ा लए लेलियो। आब हमरा लग पैसा नहि छौ बौ, नहि तऽ भैया, लाथ नहि करब। नहि नहि, लाथ करे वाला बात हमरा ठीक है तऽ अब तुरंत तोर पैसा लौटा देबो। आब एहन समयमे नहि देबो तऽ कहिया देबै से कह। रहतै तबे ने देबो। रहतियै तऽ बाउ हम दए देतियौ, बुझलिही? 2 दिन पहिले जेतै तऽ दए देतियौ। आब अखनी हमरा मिलल नहि छौ। सब धिया पुता हम लता कपड़ा कए लेलियौ ये, बुझले ने? बेचन जाइ छौ? हाँ जाइ छियौ। बाबू पप्पा समय पर कोई काम नहीं दै छौ। कोई काम नहीं देते बेटा। पप्पा साधारण नहीं दवाई आर हम दे चल खया वहां से ठीक भेल त ना किछो रे। रुक जाइ छियौ। कल के अपना पतली भात त परसियो पकड़ा। कतौ से नहि आशा छै। सीखना जाओ, सीखना जाओ सब चीज। एक एक काम देखबै सबके। गो बाप। पप्पा ई खा पहिने, ई खा, लखा। कथी छै रे? लखा ने तो ठीक भेल त लखा। तुलसी पत्ता। रुक मैं बीत हाँ, ये खाओ ना, नीक खाइ छै ये। छवा मचार ना। गो हमर बेटा केहन छै गो। और बहुते दुखाबै छै। बड़ दुखाइ छै बेटा रे। हे दुर्गा मैया। ई राख, तब तक राख लियो। नारगा। बौआ, और नहीं कानो आनो। हमार बेटा आबि रहा है ना रहता। पापा और नहीं कानो आनो। समय पर कोई काम नहीं दलको। एना करो हम जाइ छियै काम करे लो। कतऽ जाइ छी तू काम करे ला? ओतऽ जाइ छियै, ओहिना जे बनै छै ने कहबै काम दै लो। देख रहा पुता काम क्या। नहीं जो न मारे छोड़ दे, नहीं जो काम करे ला बैठे तो। नहीं कर छोड़ दे। कतऽ से भी बौआ सुने रे, नहीं जो न रे। देखी तो कतऽ काम कर दे। कतऽ जेतै ये सकते काम करे ला ये। हे भगवान, हे माता, कथी ला एतेक दुख दै छ। सुता पुता कनि बेरा देबै। हमरो काम देबा। हम माली देबै। हमरा काम देना। तू काम करे सकबी? हो सक जेबो। हमरा बच्चा सब काम करलकै या कोनो? हमरा मजबूरी, हमर मम्मी पापा के बोखार लागि गेलै। तुम्हारे तू इतने छोट से काम कर सकबी? बेलचा मसाला साने सकबी, गिट्टी बालू उघा सकबी? एक लेबै। उग लेबी? एहन कोन समस्या पड़ गेलो तोरा जे काम करबी? नहीं, हमर घर में बहुत समस्या छै। की भेलो? हमर मम्मी पापा के बोखार लागल छै। हाँ। हाँ, हमरा मम्मी पापा के बोखार लागल छै, कहलकै नहीं जो काम करे नहीं जो, हम तबो चलि एली। एमे एक तगाड़ी बल उघा सकबी? हाँ, उघ लेबै। मिस्त्री ओ एकरो देखो काम करते देख करला कनी। कैसे समस्या छै, बाप के बीमार छै, माय के बीमार छै। चला बेलचा। जो ओतऽ बल नापि के लाब तऽ। बल नहि। अच्छा, हाँ? भए गेल छै? दऽ दे बेलचा ओहिमे दही तऽ काम करै छै। काम कयल होइ छौ? भए गेलौ? अच्छा ले ठीक छै जो। की नाम छै बौआ रे? अच्छा ले ले जइहे घर, my बाप बीमार रहो, नाम कहली कल पली तब काम देलियो तोरा। धिया पुता के काम नहीं करे के चाही। बीमार रहो ई जो नीक से कपड़ा लिहे अपन जइहे my बाप के दवाई तबाई नेने जे की केना करे पड़तो ले जे ला ले जो। आइ जब मम्मी लोग कपड़ा किन देबो, पप्पा के किन देबो, दवाइयो किन देबो। आब जाइ छियै, आब मम्मी के देबै बड़ा। आब चलि एलियै। मम्मी गे, मम्मी पापा टका आनि देलियै। कथी छै रे? तू देखो ने पहिने, तू तोरा है साड़ी। कपड़ा हाँ। ये देखो तो। अरे कतऽ से अनली बौआ रे? किन काम? के देलको तोरा पैसा? चोरेली तोरेली ककरो? ना काम कर लियो। कतऽ काम करली? उ नहीं जमाना बड़ा वही टोल में। हाँ। काम चलत रहे, हम के लिए मांगलिए काम। अरे बाबू काने को दिल जो अरे के दिन दुनिया चले ले ये। तू न कानो, तू न कानो, देखो न कानो, न कानो, न कानो। दया दया कतऽ से अनली, कतऽ काम करली कहत हमरा? वही नहीं जवान काटो पेड़ काटो। तो कौन काम करली? काम कर लिए मिस्त्री आर कटे रहा जा काम कर लिए। देखो ए भगवान गेली बुआ तू कटेला रे, कुछो भए जतियो तो हमरा आर के की हेतिए रे? आ तू अपना लका लेली? ना हम अपना नहीं लेबू तो हम लेबू तो हम। देखो ए बेटा नहीं कानो ना कहलियो ना। तोरा कतौ न जाके काम ताम से आब करे ला बुझली? हाँ। नहीं काम करे पड़ते, हमरा मन कनी नीक लगैया। तोरा कतौ न काम करे ले जाए पड़ते। अरे बेटा तब कहै छै बेटा बेटा होइ छै। रखियो ई सब घर के रखियो। खेलो खेलो देलकै एकदम खाइलो देलको। हाँ। रखियो घर का फेरो खा लेगा जो नहीं खेबो। देखियो ये। नमस्कार दर्शक लोग के, अखन अहाँ सब कॉमेडी देखलिए। ई बाल श्रम नहीं बुझिए एकरा, एकटा कॉमेडी छै, मात्र एकटा कॉमेडी छै। धन्यवाद। नमस्कार यो भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करै छियै? अगर नहीं बुझलियै तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलते देखे लिए। हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।